सरोजनी जी। हाँ नंदोसी जी। ये हमरा आवे के खुशी में की सब खाना पान बनेलो हन? ये सब कुछ बनते, अहाँ चिंता किया करै छी? दालि भात तरुआ भुजुआ पापड़ तिलौरी सबटा बनतै। बुझियो बुझियो। हाँ आयो, अहाँ कोनो रोज रोज आबै छी? एक नंबर के। अरे वएह दुआरे ने हम चबकल छी का आ परकल छी जे घड़ी घड़ी ससुराल आबि जाइ छी का तरुआ बघरुआ खाय ला। अच्छा। कतऽ गेलै? कहाँ ये? निकालो घर से बाहर। तरसा हम नाप देबै, हम पार्टी पार्टी देबै। ओ भागल हन, भागल, ओकरा हम पोल के हम लाल जा, कर जा, देबै। यौ हम भाई साहब, के छी अहाँ? के छी? बिना कहले केना अंगना में हुल गेलियै? बिना कहले आँय? ओकरा तऽ छोड़बै ने, दुनू बाप बेटा के, दुनू बाप बेटा के नहि छोड़बै हम। बौआ रो, चुप तर घुस। सरोजनी, कुहरिया नहीं, कुहरिया नहीं। अरे ई के नहीं तो मार बस तो ये आदमी हो, ये आदमी सब की, ये आदमी हमरो मारने छलो बाप रे। यो नंदोसी जी, हम कहाँ चिन्है छी हिनका? कहाँ चिन्है छियै? के छियै नहि अपने? चिन्है छियै? यौ, के अपने छियै? छियै? की बात है जे हल्ला गुल्ला कोइ अंगना में? अहाँके ससुर पुछियौ। भिंडी तोड़लक आ कदुआ तोड़ के लऽ आयल। सौंसे खेत के तऽ भिंडी तोड़बे केलक हन, कदुआ तोड़बे केलक आ सौंसे खेत के धंधा मारि देलक हन। छी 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 छी, केहन बात अहाँ कऽ रहल छियो? आय कदुआ तोड़नाइ आ ई भिंडी तोड़नाइ हमर ससुर है? हाँ। पता भऽ गेल। खानदानी चोर है दुनू बाप बेटा। यौ सरकार। अरे ओकर बाप मरले ओनाहिते चोरी के में धंधा में, मैं मरले चोरी के धंधा में। एकरा तऽ हम काटि देबै हम कुट्टी कुट्टी। यौ ई बहिनी पूरा बात नेमान के कहे बौआ रे, ई ने होए कि नेमान बुझ जाए आ 10टा बात कह दे अपना सबके। एना नहीं, हे भगवान बचैह, बचैह। देखियौ हे, आगे की भेलै से तऽ हमरा जानकारी नहीं है, लेकिन जहिया से रिलेशन हमर जुड़ल हन हिनका घर में, हिनकर व्यवहार के बारे में तऽ चारू बगली हम जानै छियै। बाप के आलुआ व्यवहार के जानै छियै जे अहाँ। हमर ससुर जी जे माल महींस के व्यापारी करै छथुन हैं? आ साला जी हमर कृषि विभाग में काम करै छथुन, बुझलियै कि नहि? कृषि विभाग में हाँ। करे के बड़का कृषि विभाग में नौकरी और करे। जकरा पास रुपया माल जाल के पैसा व्यापारी रहतै, कहना। तऽ लेलो जे कखनो मटर पनीर खरीदे खा सकै। की कहलियै? ससुर अहाँ के माल जाल के व्यापारी करै छथिन हाँ। आ साला कृषि विभाग में? कृषि विभाग। बाप के आलुआ करै छथिन दुनू बाप बेटा, बाप के आलुआ। जिंदगी भर चोरी चकारी केलक हन, पूरा खानदान में चोर चकारी हन। ई की बोल छी? ई की बोल छी अहाँ? सही बाजै छी। उ तऽ भागि गेल, नहि तऽ ओकर जे है एगो टांग एना एना चलै छलै, ओहो टांग हम तोड़ि सरोजनी दितियै जी। ओकरा। हाँ। अरे ई की कहि रहलै हन? कहलकै जे साला जी के कृषि विभाग में नौकरी नहीं है आ बाबूजी माल महींस के धंधा नहीं करै छथुन। पाहुन, आइ हम अहाँसँ झूठ नहि बाजब, नहि हम झूठ बाजब नन्दोसी जी अहाँसँ, लेकिन जे भी कहै छथिन ने सब सच्चे कहै छथिन। सच कहै छथुन? हाँ। आनी एते दिन से हमरा आँखि में धूले झोंकै छलखिन। हाँ। देखियौ देखियौ केहन हमर पतित जे ससुर अहाँके भऽ गेलै ससुर आ अहाँके साला आ एक केहन नंबर हमर के। साला भऽ गेलै। कहाँ खानदानी गेल? कहाँ खानदानी गेल? चोरी। ओए पहिले हमरा से बात करू, जुर्माना लाओ, कथी के नहीं तो हम पंचायती बैठे 22 गांव के हम पंचायत के बुलगाब यौ हम पंच के। सरकार, जब तक जे है मुद्दा ले के बौआ बुझ गेलै नेमान, अब सब बुझ गेली तऽ आब की बुझ गेलै, अब की करबी? बाप के अनुआ करबी? आब तऽ बात सुनिए पड़तो, बात सुनिए पड़तो। यौ सरकार, जान जा इधर छी। हाँ यौ सरकार। की यौ, जब तक जे है ओहि कातिल के नहीं बाहर करबै तऽ बात केना साफ होतै? आँय? कुछ भी करू, हमरा डन जुर्माना अभी लाओ, बियाह से हम पूरा खेत देखता हमर। की बात करै छी? अगर सामने आबी तऽ कोन ठीक थकुच देते हमर सिया के तब ससुर के, तब की चाहे छै थकुचा जाए? थकुच देतै? हाँ। ताहि दुआरे अहाँ घरवाला के मुँह कान मुँह फूटल कान छै। भोगना बिलार कैला भेल है हमार बेर के थकुच के के नहीं के तऽ कथी अहाँ बुझै छी या? एहिके मतलब पुरस्कार मिलल है। एहिके मतलब ससुरो जी के मुँह कान फूटल होतै? भोकना बिलार ओहो बनल है। अरे बाप रे हाँ। बाप, से तऽ सहिए कहै भोकिया छी। तब ने छल मौगी जी का भोकना बिलार बनल ताहि दुआरे। पुछियौ। हाँ। आ हमरा पते नहीं लगलै, ठीक से बुझाय मुँह नहीं निहारलियै हम। हाँ, तऽ पहिले हाथ गोड़ जोड़ के निकालि लै छी आंगन। सही बात कहै छी। हाँ। नहीं तऽ देखतै तऽ फेर मारि मारि बैठतै। देतै, मारि देतै। आ सरकार ये दुलारपुर वाली के बोलो ना। ओकरा से अहाँ जाओ, जितने है सबके कहि देबै है ना, एकरा से डन जुर्माना लिए के 50,000 रुपया। हे, हे, केहन बात? देखू हे, धी दामाद भेलहुँ एहि गाँव के, बुझलियै? आ कर कुटुम के सामने देखू हम कर कुटुम के बड़ इज्जत करै छी, मगर अहाँ के ससुर के आ साला के जे चाय लिया ना बुझलियै, बुझलियै। छुद्धर वाला हमर घर वाले ओते इज्जत करै छी, देखियौ तऽ बुझलियै ना? हमर घर वाले छोट खुट्टी के है खुरपी लऽ के भरि दिन कमाबैत रहे आ भिंडी आर के कदुआ के बुझलियै अहाँके आ बात जे भेलै से भेलै बात के जे गोस्सा थुकि दियौ बुझलियै आइ बेर आइ दिन से एहन गलती नहि होते अगर एहन गलती होते तऽ हम ओकर खानदानी पेशा ये एहन नहि गलती होतै। नहि हेतै नहि ओते दियौ अखन हमरा तक तऽ पर नहि भरोसा एलखुन ओके, हुनका बुलाउ पहिले। नहि नहि अंगना नहि एलै अंगना नहि एलै हन दोसर एतै दिन तऽ हम दोसर दिन। समझेबै अंगना बात। नहि एलै हँ हँ, हँ, हँ। हमरा सिखबै छी सच्चे ए केम्हर भागले छलियै अंगना आयल हो नहि आयल है अंगना नहि आयल है नहि आयल है अखन तक नहि हाथ एलै जोड़ै हन। छी जाइ छी इंतजार करिते छियै। आ जब तक हमरा जुर्माना नहि भेजब हाँ। तब तक हम पीछा नहि छोड़ब चलू ये अबै एकरा तऽ पीछा नहि समझाबै छोड़बै बुझाबै छै, जाउ। खानदानी अखनी चोर जाउ। चुहार सब कहीं के हैं, कमा के खाने होता है और सबके खेते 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 जाते चोरी करे ले खेते खेते छुछुआता बाप रे बाप देखलियै कते नीक खातिरदारी भेल डाका पड़ि गेल डाका पड़ि गेल ऐं गोबदी मारने यऽ अरे ओ बात तऽ बुझलियै लेकिन हम की सोचने रही जे सोसार के लोग जे केहन अमीर खानदान के है का चर्चा करै छलियै जे सोसराय में हमरा बड़ा मानदान होइ है लेकिन बड़ा घटिया खानदान निकलि गेल बड़ा घटिया चोरवा खानदान हाँ। कहाँ कहाँ है यहाँ के देखियौ ना। घर वाला आय कहाँ है ससुर जी ससुर जी अरे ओतऽ कतऽ जाइ छी आय आय ने देखियौ बाप रे बाप देखियौ 16 साल के मौगी नहीं तो घोग दुनू तन्ने है हम देखते रहै छी अहाँ देखू यौ घोघ भरि कऽ। पति तहाँ सब यौ यौ बाहर निकलू बाहर ए, निकलू बाहर निकल ले सब अहाँ के मर्दाना चालि तो- व्यवहार के बारे में पता हमरा ए, लागि बाहर गेल। निकल सुन ना निकलू बाहर बुझियौ यौ सब्जी भले कतनो महंगा भऽ जेतै लेकिन छुधर वाला चालि कि दोसरा खेत में से चोरा कऽ लऽ एबै साग सब्जी तोड़ि कऽ सुनू ना पाहुन यौ अखनी टमाटर आ मिरचाई जे आकाश छूने है लोग खाए है कि नहीं खाए है आ कि यहाँ चोरी के धना पर उतर गेलियै नहीं। दोसरा बाई झाड़ी में सब सभी साग उठा के लबै तोड़ के कनि लबै मुँह छियै देखाय कऽ लिअ ना देखू तऽ मुँह मुँह देखू नहीं कुछ है ए नहीं कुछ है बाप रे बाप देखियौ तऽ पूरा भोकना भीला रहे बना देने तऽ देखियौ ना आँखि दिमाग लाल कऽ देने पूरा जेहने बाप आ तेहने बेटा देखियौ यौ कम से कम वंश में एको आदमी तऽ सुधरि जाओ एको आदमी तऽ सुधरि जाओ अहाँ सब कि जेहने लक्षण बाप के ओहने लक्षण बेटा के हम्म भाउजी हम्म। हम तीन घड़ी यहाँ नहीं टिक सकै छी नहीं नहीं जकर घर के लोग के ई चालि भए रहतै तऽ ई दमा देतै ना किया सही करतै अहाँ कहै छी सही कहै छी हमहूँ घर छोड़ कऽ काल्हि भोरे निकलि जेबै हमहूँ घर छोड़ कऽ ले मान हाँ खानदानी भिंडी चोर अपन आनलियै। पैसा केना छोड़तै भिंडी के भुजिया भुज दै छथिन कनिया आ हाँ। कदुआ आनलियै चोरौका भिंडी यौ चोरौका कदुआ सरकार वएह भिंडी के सब्जी खेबै कदुआ के सब्जी चोरौका जे वाला। चोरा कर लेलियै हन अहाँ हाँ। आँय? की समझ ले यहाँ दवान के की समझ लेलिए बेसी करा भेल ना हम तीन घड़ी यहाँ के दरवाजा पर टिक सकै छी जा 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 नंदोसी जी ए, रहि जाओ, रहि जाओ। कम से कम लमा, हमरा खातिर रहि जाओ। दुनू के लमा। काल निकल चलब दुनू के काल निकल चलब हे ए, जा हम नहीं टिके वाला छी हम नहीं टिके वाला छी का दुनू के काल निकल जाओ जा दिया हम ससुराल से हाथ से धो ले लिया हाथ धो ले ली